एखन हम एकटा एकादशीके दिन छै, एकादशी छै। एकादशी छै तऽ हम एकादशीके कथा एकटा कहै छी जे अहाँ सब सुनबै जे एकादशीमे कतेक दम छै, कतेक शक्ति छै। तऽ की जे एकादशी करबक चाही, केहनो किछु लोक करैए जे लोक सब व्रत करत ताहिके एकटा फल होतै एकादशीमे। जे सब व्रत करत ने तऽ एकटा एकादशीमे से सब व्रतके फल छै। तऽ एकादशी व्रत करबक चाही, किएक जे एकादशी व्रतमे बहुत फल छै। आओर देखियौ जे कोइ मर जाइए तऽ कोइ एकादशी कयले रहैए तऽ कहै छै ए फल्ली चिल्ली छै एकादशी कयले, तऽ हुनकासँ एकादशी माँगिके आनि दियौ जे एहि बूढ़ाके प्राण छुटि जेतै, बूढ़ीके प्राण छुटि जेतै, कनि एकादशी दऽ देतै तऽ आओर अपनो लेल जीवनमे साधनाके लेल अपना लेल से एकादशी करबक चाही। जे एकादशी बहुत पावन, एकादशी व्रत बहुत भारी छै, ताहि लेल व्रतके से हम कहै छी। एकटा बूढ़ी रहथिन ब्राह्मणी, तऽ ब्राह्मणी रहथिन बूढ़ी, तऽ ओ बहुत धर्म करथिन आ बहुत पावन करथिन। कोनो पावन नहि छै, सोमवारी, एकादशी, द्वादशी, मंगलवारी, जते व्रत होइए हिन्दू धर्मके से सब करथिन। तऽ करथिन ने तऽ हुनका पुत क्रन्त नहि रहनि, ओहि ब्राह्मणी जीके तऽ नहि रहनि हुनका पुत, तऽ अपन धर्मे निभाबै जिन्दगी भरि जा तक जियल ता तक अपन से ओ जिन्दगी निभलखिन व्रत कऽ कऽ आओर अपन समय कटथिन। तो बचपन बीतल, जवानी बीतल, आ जब बुढ़ापा के समय आयल ना तऽ हुनका चारू पाया पर कुछ न रहनि, चारू पाया पर हुनका कुछ न रहनि। तऽ होइते होइते न बूढ़ा सकथिन न बूढ़ी सकथिन। तऽ एक दिन कहलखिन कि बूढ़ा पंडीजी ब्राह्मणी के अपना पंडिताइन के से ये पंडिताइन से अपना पास में तऽ किछु न छै, से आब सब समय कटि गेलै, आब बुढ़ापा कोना कटतै, से हमरा आब केना कटतै बुढ़ापा से आब बता दिअ। तऽ नहि घरमे दाना छै, नहि पानि छै, नहि बेटा छै, नहि बेटी छै, केना समय कटतै। तऽ हम कहलखिन पंडिताइन से यौ पंडीजी से हमरा पासमे तऽ आब किछु नहि छै, से एकटा हम धर्म जे कयलहुँ, धर्म जे हम कयलहुँ उएह हमरा पासमे छै, उएह छै हमरा पासमे धर्म। तऽ अगर कहू तऽ हम धर्मके बेच सकै छी। तऽ पंडीजी कहलकै जे धर्म बिकतै, धर्म कोइ लेत, धर्म केना बिकत? कहलकै धर्म लेतै जरूर बिक जेतै। तो पंडिताइन कहलखिन कि जे एकादशी व्रत कैले रहे, एकादशी व्रत कैले रहे और कहलक कि प्रणाम कऽ कऽ और तुलसी के पौधा लग जाकऽ और तुलसी के पेड़ से लग जाकऽ प्रणाम कऽ कऽ हुनका से एक दू पत्ता तुलसी के एक पत्ता तोड़ि लेलखिन तुलसी के गाछ के। हुनका कहि के जे हम आइ जाइ छी धर्म बेचे, से अहाँ के आइ हम जाइ छी धर्म बेचे, से तुलसी के पत्ता तोड़ि लेलखिन। तऽ तुलसी के पत्ता तोड़ि के आ गाँठ बान्हि लेलखिन, आ गाँठ बान्हि के आ कहलखिन कि से ओ गेलखिन साहूकार के दोकान पर। तऽ साहूकार के दोकान पर जे गेलखिन कहलकै हो साहूकार भाय से हमरा पासमे किछु नहि छै, से एकादशी व्रत छै आ हमरा आओर दुनू प्राणी व्रतमे एकादशीके व्रत करै छै, खाय पियै लए किछु नहि छै, से हमरा अहाँ हम अयली अहाँके पासमे धर्म बेचे, से हम धर्म बेचे एलियै से अहाँ हमर धर्म ले लिअ आ हमरा एक मुट्ठी किछु दे दिअ, से चावल दे दिअ चाहे आटा दे दिअ, महज हम धर्म अहाँके संगे बेचै छी। तऽ साहूकार कहलक रे बा हमरा बुते तऽ धर्म कयल पार नहिए लागल, आ ई बूढ़ी माय एलखिन हँ धर्म बेचे तऽ हम धर्म बेच ले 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 खरीद लै छी। तऽ ओ की कहलखिन जे धर्मके से कथा हम लऽ लेब। तऽ पलड़ा जे देलखिन तराजूके पलड़ा, तऽ पलड़ा पर तुलसीके पत्ता धऽ देलखिन एक एक दिस, आ एक दिस से एक मुट्ठी चाउर चढ़ा देलक साहूकार, जे एक तो तुलसीके पात पर कतेक चढ़तै, एक मुट्ठी चावल बहुत चढ़तै। तऽ ई साहूकार कहले एक दिस धऽ देलक तुलसी के पात आ एक दिस एक मुट्ठी चावल धऽ देलक। तो तुलसी के पत्ता वाला दल पलड़ा धरती धैले रहि गेल, आ जाहिमे चावल जे रहे से पलड़ा उठि जाय, तऽ फेर दू मुट्ठी देलक, फेर उठि जाय, फेर करते करते 5 मुट्ठी चढ़ेलक, फेर उठि गेल। आ तुलसी धर्म धरती न छोड़े। न धर्म नहि छोड़े आ पलड़ा उठबे न करे। आ बूढ़ी अम्मा बैठल रहे ओहि जगह जे कखने हमरा देत 2 मुट्ठी चावल 1 मुट्ठी चावल से जाए तऽ हम घरे आ बूढ़ाके बना कऽ खुअबै। एकादशी छी कैले तो कोइ चीज ला कऽ बूढ़ाके खिया, बिहान पारण होतै हेतै तऽ बिहान बूढ़ाके पारणमे हम दुनू प्राणी खा एकादशीके व्रतमे। तऽ ओ की कहलखिन, बुढ़िया बैसल रहे आ ओ पलड़ा तुलसी वाला उठबे न करे, मुट्ठिए मुट्ठिए धैले जाय आ ओ पलड़ा भरि गेल चावल वाला। बस पिता के कहलक कि ओ साहूकार जे दुकानदार एहि पर एगो पट्टा लेकर एगो पलड़ा पर चढ़ा देलक आ पिता के एगो पलड़ा धऽ एगो पट्टा धऽ देलक पलड़ा पर। तैयो न उठल हमर हुनकर पत्ता तुलसी के धर्म न उठल, धरतीये धैले रहि गेल आ पट्टा उठि गेल। तब बूढ़ी जे देखलक कहलक बाप रे, 2 मुट्ठी 4 मुट्ठी 10 मुट्ठी चाउर भेल। आ एहिके बाद फेर कहलन हँ पलड़ा पर धऽ देलखिन हँ एगो पट्टा, तब भी हमर तुलसी धर्म न उठल। आ ई आब हम जाइ छी अपने मर जाय मुड़ी घस कऽ आ महल हम धर्म नहि बेचबै। धर्म जे जिन्दगीमे कमैली तऽ हमरा पासमे तऽ वएह छै, तऽ हम अपन वएह लऽ कऽ हम अपन मरब, हम नहि बेचब। बस बूढ़ी की केलक, आँख लागि गेल बूढ़ीके। बूढ़ी कहलक पलड़ामे से लऽ कऽ आ तुलसीके पात फेर गाँठमे बान्हि लेलक। गाँठमे बान्हिके घरे गेल, घरे गेल तऽ ओहि बूढ़ाके हुनका लेर पोटा बहनि आओर कहै जे कखन हमर बूढ़ी लऽ कऽ आयत चावल दोकानदारसँ तऽ हम अपन हम कत खाना पीना लायब तऽ किछु हम खाय पियब। बूढ़ी बूढ़ा आशा तकथिन। तऽ बूढ़ी जब पहुँचल तऽ हम घरमे हुनका छल्लीके छल्ली दाना भरि गेल, दाना भरि गेल, छल्ली के छल्ली सोना चानी सब भरि गेल हुनकर। बढ़िया टुटली मरैया से महल बनि गेल, अटारी बनि गेल। तब ओ कहलखिन कि से बूढ़ी जे गेल तऽ कहलखिन हमर महल तऽ छलऽ दोसरा रंगके, आइ तऽ महल हमर झुग्गी मरैया रहल, अखन तऽ महल बनि गेल। तऽ ओ बूढ़ी की कहलखिन से गेल तऽ बुढ़ियाके से गोड़ हाथ धो कऽ तुलसीके पत्ता से घोटि गेल। दुनू प्राणी एगो तुलसीके पातके आधा आधा कऽ कऽ आधा बूढ़ाके देलखिन, आधा अपने दुनू प्राणी घोटि गेलखिन। घोटिके पानि पी लेलखिन, बड़ा एकादशीके व्रत से साँझमे तोड़ देलखिन तुलसीके पात लऽ कऽ। तऽ कहलखिन कि से बा से सब बात कहलखिन अपना पतिके, कहलखिन पंडीजीके से यौ से गेलियै साहुकारके दोकानमे से हमर धर्म नहि बिकलै, धर्म हमर हमरा अपने पासमे रहि गेल आ ओकर पलड़ाके पलड़ा चावल चढ़ा देलखिन, पत्ताके पत्ता पलड़ा पर महज नहि उठल। तऽ कहलकै कि जे जखन गोड़ हाथ धो कऽ घरमे छल्लीके छल्ली, तऽ गोड़ हाथ धो कऽ अपन बैसल कि हुनका 56 प्रकार हुनका दुनू प्राणीके आगूमे लागि गेल, एक थारीमे लागिके आ चलि गेल। आ ओ भूखाइसँ तऽ दुनू प्राणी छिती रहै, तऽ कहलनि कि जे दुनू प्राणी अपन भोग लगा लेलनि। जे भगवान भेजलखिन विष्णु भगवान, विष्णु भगवान जे भेजलखिन से ओ दोनो प्राणी खा लेलक। आ फेर हुनकर नया दिन पलट गेलै, नया दिन पलटल, फेर रहै लागल अपन सुख सम्पत्ति से खाय लागल। तऽ एहि लेल कहै छै जे शक्तिमे बहुत धर्म छै, शक्ति लोकके आ भक्ति करबक चाही। फेर महादेव विष्णु जी हुनका पुत्र प्राप्त, बुढ़ापामे दोसर जन्म भेल, फेर हुनका पुत्र प्राप्त भेल, फेर बहू आयल, पोता भेल, पोती भेल, फेर हुनका नया जीवन आयल। तऽ पोता पुतोहु से सबसे लाभ भेल, बेटा से लाभ भेल, शक्ति भक्ति सब हुनका। एहि लेल लोक कहैया जे शक्ति और भक्ति करबक चाही, कितनो लाख होय हानि आ तौनो छोड़ी धर्म के बानी। जे शक्तिमे एकादशीमे कते शक्ति छै। तऽ आइ हमहूँ छी एकादशी कैले, एहि लेल हम ई कथा कहलहुँ हँ जे अहाँ सब ई कथा सुनबै जे एकादशीके कथा केहन छै। जय एकादशी महाराज की, विष्णु महाराज की जय।